नहि छोड़ैत रहै छै। तऽ ओहि लेल सोचै छलियै कि अइतै ने तऽ पहिले हुनके खिला देतियै, हम दुनू प्राणी खा लेतियै, तब हमर भाय या माँ या कोइ खैतै। दुनियादारी कोइ खाए जाए, कुछो नहि करू, कतौ नहि सुख है। बियाह शादी भऽ जाइ छै तऽ लोक नहिरा अबै छै तऽ कनि बैठ कऽ खाइ छै, बैठ कऽ रहै छै। आ हम नहिरो अबै छियै तऽ झाड़ू लगो, तऽ खाना पीना कर, तऽ ई कर, तऽ ऊ कर, एते काम हमरा रहबैत रहैया, करे पड़ैत रहैया। की करू, काम के डर से हम दुनू प्राणी नहिरा उगरै छी आ नहिरा में हमर महतारी जे है। दाय। हाँ भैया। कहलो मेहमान कतऽ गेलो? की जाने गेलै कतऽ गेलै से। जे अकेले हम परेशान भेल छी, उ टाट बान्हे के छलै, भुसकार बनाबे के है ने। देखै छी पानी बुनी के समय कहले भुस्सा सबटा उठि के खेती सब भुसकार में धोइते तऽ नीक रहिते खोप बना के। हो भैया, तो ओकरा कहाँ कथी बान्हे अबै छौ जानो? जे नहीं बान्हे आबे तऽ सीखतै ने, हमरा हाथ बटेतै ने, साथ देतै ने। आँय देखी तऽ ओ सीखतै केना? ओ वाला काम सबसे ओ घृणा मानै छै। से सब नहीं चले वाला। एते दिन से जब बैस के गोरसिया पसाने ससुरारि में, आँय एकरा चक्कर में हमर बहू नैरा भागि गेल, तऽ उ काम काज करतै कि नहीं करतै? अच्छा जाय दहु, भौजी के तऽ नहिरे में मन लगै छौ। कहाँ तऽ तोरा कहे से नैरा में मन लगै? हाँ, तऽ तोहर बस। दुनू के चाल छिछा देख के हमर बहू भागि गेलै नैरा। हाँ, हमरा सबके आँय जे- चाल छिछा देख के भागि पर गेल। पाहुन रहै, धी जमा रहै, कते दिन, 2 दिन ने 4 दिन ने 1 सप्ताह रहै। आइ 2 महीना से जे गोरसिया काट के दुनू प्राणी अरे बैसल तऽ छी। 2 महीना कोन ज्यादा दिन भेलै? देखी देखी 2 कोन महीना ज्यादा तऽ भेलै? भेलै या। ओहि 5-6 महीना रहै तऽ हम सब अपने चलि जेबै। गे घर में के छै कमाई खटाई वाला? एकटा हम कमाई छी कन, हैं? बाबू तऽ छैहे ने, दुनिया से चलि गेल। अकेले हम परेशान भेल छी, घर करू कि बन करू? खेती पथारी करै छी तऽ काम काज छुटि जाइ है। हो भैया, तऽ तू छहु कमाई वाला, ठीक, आ भौजी के कोटा मिलै छै, तोरा कोटा मिलै छै, माय के मिलै छै, तोरा दुनू बच्चा के मिलै छै, आ हाँ। खाय वाला हो तोर पर अथी घर वाली बौआ सब है। ओ तऽ उहे तो हमर कोठी साथ भेल आली हन। देखी हैं? तऽ। कोठी में गहूम चाउर भरल है, सब फोड़ फोड़ के खोआ तऽ तोरा खत्म तोरा हो जादे चलि लगै छौ कमाई छै तऽ उहे नोन से तेल सब पानी कुछ मनी जानी। नेभान गेलो तऽ गेलो कता? ओकरा कहिए हमरा साथे हाथ बटेतै, ओनी भूसा उठा के लाबे के ही कर। सासुर में बारा मनदान होइया, ओ हमरा सासुर में बारा मनदान होइया। यौ मिनटे मिनटे सेकंड सेकंड पर जर जल पानी होइया, हमरा सासुर में बारा मनदान होइया। यो हमरा सासुर में बारा मनदान होइया। कहाँ गेल ले मनमा? ये कहाँ गेलो ये? हाँ, ला, खा लो, खा लो। बैठू ना। बाप रे बाप, देख जेना ना मंत्री मुख्यमंत्री के बेटा है। देखियो देखियो, पेरहावा ओढ़ावा देखिए एकरा। भैया, कोई सब दिन से बाहर देखियो रहि गेलै साला ना। साहेब, अरे हमर सासुर भेलै आ सासुर में तीनों पाल झाड़ के नहीं चलबै तऽ लोग केना कहतै जे फलाना के दबा। हाँ हाँ, काली झरनी बान है, घर छरनी नाम है, से वाला बात करै छी। ई तीनों पाल झाड़ के कथी साबित करे ला अहाँ चाहै छी? कथी अरे साबित एना करे किया चाहै छी? कहल छै हैं? भाई साहब, आ एना किया यहाँ कहल छला? किया नहि करब? 2 महीना भऽ गेल, 2 महीना से बैस के खा रहल छियै, ने कोनो काम कर रहल छियै, ने काज कर रहल छियै, ने खेती पथारी में हाथ बटा रहल छियै, हैं? तू तऽ 2 महीना 2 महीना घोसे लगल हूँ सीधे तो एना लोग अरे कहीं अपना धीरे मारे सासुर में 6 महीना लोग साल भर बैठ के खाए, उ तऽ 2 महीना भेलै। हाँ। तऽ ओनाहिते ओनाहिते देखियौ, पाहुन परख जे रहै है ना, तऽ एक दिन पहुना आ दोसर दिन जाउना। 1 दिन 2 दिन के लिए आबै ने तऽ ओकरा मानदान होइ छै सासुर में, नीक निकुत बना बना के देलक आ खेलक। आ ई जे देखै छियै काम काज करै छै कुछो नहि, कुर्ता पैजामा नेता कोट पहन के आ गाँव में बौआयल घुरै छियै, हैं? देखियौ साला साहब, बात ई है कि देखियौ हम अपना घर पर से जे है कामे के डर से भागल छियै तऽ पर बुझलियै। अगर घर पर रहतै तऽ हमर बाबू जे है खोरनाठी मारि मारि कऽ आ खेत में जाके काम करबाबी, बुझियै। भूसा ढुबाबी, गहूम कुतरिया करबाबी है ना, कोदारी परबाबी खेत में। हाँ। वही डर से भागल छी सासुर। तऽ से नहि आब चले वाला है, यहाँ पर एते यहाँ पर अहाँके काज करे देखी पड़त। तऽ हो भैया, हो लोग तोरा की कहतो? अच्छा कहतो, सब थुकबे करतो कि देखी बहनोई से काम करबै। गई तऽ अकेले हम मरि जाउ, हैं? वो जन लगा नहीं लेता एगो दूगो के जन बताओ ने ना। जन रुपया नहीं लेते, जन के लगेबे तऽ की भऽ गेल? एगो जन के काजी लेमन मा कह देते लेमन। देखी, देखी। चलू हमरा साथे, भूसा उभे के खेत में, हाँ। भांगा में कसब, हाँ। उठा उठा के हम देब, अथी बनबै छियै, टाट बनाबै छियै, जा, खोप बनाबै जा, छियै, जा। हो भूसा भैया, के। रहे दहो ना, कैला तू ना करै छहु? की करते लोग तोरा आइयो नाश्तो बस देतो? तो अहाँके लाज नहि होइ है? देखी। आइ हम नमहान भऽ कऽ हम जे भूसा जाके उठबै खेत तऽ में। की भऽ गेलै? खाय बेर में नहि लाज होइया, पेट में जे कछबी करै छै कारण करै देखी, छियै, देखी, हो भैया, भरि पेट केना जे खाइ छियै करतै छौ, कारण उत्तम तऽ की लाज सासुर होइ में छै? खा रहल छी, अपन सास ससुर के राजपाट है, हाँ। ओहि पर हम जे छै झिझिरी खेल रहली हन। ओ सास ससुर पर अहाँ कूदै छियै ने? हाँ, हाँ। सास ससुर तऽ चलि गेल दुनिया से, सास एकटा बुढ़िया जिंदा, ओकरा आब कते खकोर खकोर के खेबै? तैयो है ना संपत्ति के मालिक। हाँ, सही बात कहै छौ। तऽ सास पर कूदै छै तऽ सास के अपन जानबै, हम नहि जानै छियै। हम जाइ छियै बुढ़िया के कहै ला, सारा बात ओकरा कहै छियै, ये चल। तकर बाद हम जे हाँ, तऽ जाउ, कहियौ। जहिना हमर बहू भागि गेलै ने नैहरा, तेनाहिते हमहूँ छोड़ि के भागि जायब, ए। तब बुढ़िया देतै अहाँके कह के। छछना जाइ छियै हम फटैया, कहै। छछना। आँय हमरा सास के राजपाट हमरे जे है अथी करै है, हमरे उलबुलबै है। ई जाय दे ने ये, एगो बात कह त की भ गेलै? ई कान सुनाई का निकालू, ठीक अपना दुनू प्राणी कतनो बात कहतै लेकिन आब तऽ हम छोड़ि के नहि जा सकै छियै। उहे ना कहै छी, बोलै छै बोल दियौ, ओनाहे तऽ कुकुर जकाँ भुकैत रहतै। चलू ना दालि भात तरुआ बनेलियै, खा लू ना पहिले। बुझियौ आ पापड़ नहि छानि देलियै। चलू ना खाय ला देब तऽ छानि लेब ना, तरुआ पकड़ुआ भेलै तऽ नहि भेलै। हम तऽ कहै छी कि हाँ। कहियो एक कट्ठा जमीन साइड में दऽ कऽ अते पर घर बना लिअ, घर जमाइया दुनू आदमी रहि जाय। हाँ उ तऽ माय के पटाबे पड़तै ना, माय के कहे पड़तै तऽ। आ केतबो कुछो कहत ना तऽ रग्गड़ बनि कऽ ढीठ बनि कऽ रहब। चल, बुझलियै? चाय कोई बात नहीं, हमरा बात के असर नहीं करै है। हाँ, हाँ, चल। खाली हमरा भाइट पर खेला मिले के चाही। हाँ हाँ सही बात। एकटा ई धी जमाइ आबै छै, 2 महीना भए गेलै, ओ छौड़ा आबै छै, छौड़ाके मन एकदम मंगला करै छै, एकदम आकुत। ओकर बहुओ चलि गेलै एहि छौड़ीके एकरा चलते। जमाके चलि आयल, 2 दिन 1 दिना रहल, चलि गेल, गौर छाड़ि देने छै, बाप कमा कऽ राखने छै, तऽ बेटोके पुतोहके केना नहि दिख लगतै ककरो। जमाए छै जमाए सँ ने रहतै, बेटी छै बेटी जकाँ रहतै। अङ्गनामे तते टेंशन होइत रहैए हमरा जे हेबे करैत रही। ओहि छौड़ाके देखै छियै मंगला के नहायल नहि भेल तोरा तऽ कथी अखन तऽ अकेले आबिते अकेले बतियाइ छियै। छी? भूत पूजै छी? आँय, भूत से बतियाइ छी? एना बजै छी तऽ की भेल? की नहि हैत पहिले से तऽ तू पहिले बात। इन्ने भनमा के जे 2 महीना से बैसा के खिया रहल छी अकेले, हमर कमाइत कमाइत रंग ढीला भेल है। घर करै छी, बन करै छी, कमाइ ला जाइ छी, एते चीज जोड़ै छी, आ से हमर बाल बच्चा एतऽ नहि, हमर बहू नहि है एतऽ, आ ओकरा जोड़ जोड़ के खिबै छी। ओकरा की कहिए, हेहर छै, हेहर्रा छियै। तऽ हेहर पानी करे से काज चलतै कि हमरा कम से कम काम काज में हाथ बटेतै कि नहि बटेतै? अरे सुन ओते क्या कुंटल भूसा खेती में ढाले ढाले के लिए भांगा में कसि कऽ अरे आ एकटा भूसकार बना हम कहबै तऽ ओकरा मनमे दुख हेतै, बुझली? हाँ। कहतै माय कहैया, छौड़ी कहतै, मेजबान साउस कहैया, एकरा कोनो भाषा लए जाउ, टाटर बनाबियै। नहीं जाय छौ, एकदम नेता वाला कुर्ती पजामा पहने छौ, चंदन टीका कऽ के, टोपी लगा के, कन्हा पर गमछा धऽ कऽ, आ पान खा के, टीलो पान झाड़ि के अपन घुमै जेतै गाँव नहि में। 2-4 ना काम करेबही ने, अपने नांगे ठाका के भागतै, चलतै। तऽ से करतौ तब ना कहै कि हम साउस के कमाई खींचल। तू बुढ़िया चबस्सी देने छी ओकरा। हमरा बेटा नहि छै, हैं? हमनी पुतोह छियै, ओकरा कमा के खिएबै, चलतै। चबस्सी तू देने छी। चले नी ओनी कतऽ जाइ छी? ये बढ़िया जकाँ हमरा रख के टघरा दिअ। ये सुनू ना, आँय। हम अहाँ के जाइत दै छी आ अहाँ हमरा जाइत देब राति कऽ की? बुझियौ एहिमे कोन बात है का? हाँ। आँय। हमरो सएह के घरमे- जतै बहु तऽ बहु के सएह जतै नहि। उहे ना आँय। हमरो पूरा देह हाथ दुखाइत रहैया, एते दिन भर काम काज करे पड़ैया ना, से हमरो बड़ देह हाथ दुखाइत रहैया। हाँ हाँ से तऽ सहिए बात कहै छी का। बढ़िया जकाँ रग हमरा टघरा दिअ। आ सुनू ना, अरे बाप रे बाप। आ माय के कहबै राति में हाँ। जे मछली ला देवला, नहीं तऽ मुर्गा। सही बात कहलियै ये। मुर्गा तऽ कै दिन भऽ गेलै खेला। है ना? पहिले जे दोसरे तेसरे आनि दै छलै खरीद खरीद कऽ। हाँ आँय। आ भैया के बोली धीरे पर एना धीरे कहै कम छै। भेल जाइ है। आँय, आब खाली आलू के चोखा आ दालि दऽ रहल हन, एना पर केना चलतै का? अच्छा रह दियौ ना, आलू के चोखा के ओहिमे तरुआ सब्जी अहाँ लेल बना देबै, ओकरा सब आलू के चोखा भात बना देबै। चोरा कऽ हमरा लग चोरा कऽ जे है हाँ। अहाँ तरुआ बैगन के, कोबी के, है ना, आलू के तरि देब। हाँ हाँ ठीक है, पापड़ ठीक है। छानि लेब। हाँ एकदम की। हाँ। आ दुनू प्राणी खा लेबै, ओकरा सब दालि भात चोखा बना देबै। बस बस बस, ताकि कहबै पुतै देबै। दालि भात चोखा बनलै। आ भैया जे कुछो बाजत हाँ, हाँ। तऽ कहबै कि कोनो खुआ मली दै छी खाय ला, मुर्गा मछली दै छी खाय ला जे बाजै छी। हाँ, अरे हाँ। दालि भात चोखा पर एते बाजै छी, गोर दुखाया ना। हाँ हाँ। पढ़ाई तऽ अहाँ नहि बौआइ तऽ बिना मतलब के अहाँ बौआइत रहै। देखी मालिक साहब जे है, देखी आराम फरमा रहल हो। बढ़िया जकाँ, बढ़िया जकाँ। देखी दाम बाप रे पहाड़ बाप, लगा देना छै हमरा। पहाड़ ढाइ के रख तोड़ के एलहन, पूरा भूसा भुला के एना। की भेल आइयो हमरा अन्न देबे लागे तब की लागे तब अहाँ सब? आँय, अखनी खा कऽ सुतबे केलियै आ काहि कटक करे लगली अहाँ सब? आँय, ई कोन अन्न बात भेल? कैला पूरा देह में पाइनो लगा लिया, अन्न किया लगायल? हो भैया केना रहै छी तू टोटर बोली बोलैत हो, एना लोक कर कुटुम के बोलत अगे है। कहू चुपचाप रह। हाँ। देखी तऽ गे माय, तू भैया के लेखा भऽ गेलही। करबे करै छी तै ना। कथी एना करै में छी? दालि भात चोखा बुनिया। तरकारी नहीं लगते हमरा देह तू में। कही हम कुछ नहीं कहबो, तोरा पर कूदे हम नहीं तऽ घर के हम ढरमाना देबो, तोड़ ताड़ के हटा देबो हम। जा, जा, सबके जा। तहस नहस कऽ देब जेना आ हमर ये, बड़ बाल बच्चा भागलो एक हम। एगो दमाद हो, लोक दमाद के बेटो से ज्यादा मानै छै, तू दमाद के बुझाइ छै जेना कि कभी से नजर से सामने से हटि जाए। दामाद दामाद जकाँ रहै छै तब ना। चल देखे जेबो नहीं चाही है ना, सास माँ देखे चाहे ना, हमर सास साहब देखे चाही है। चल जेबो तऽ कहियो नहि टपकबो एने तोरा चाहे दूरा। छी पर कुत्ता बिलाई के जमा के जेतै तोरा देख ले। दुनू प्राणी के चलतौ। आइ हम काचा भऽ गेलियै आइयो। हाँ हम यौ, बूढ़ी कुत्ता काचा भऽ छी गेलियै। अहाँ, कुत्ता छी, परचट्टा छी। केहन बात कहलु हो? सही चल बात जेबो तऽ कहियो नहि टपकबो। हाँ, नहि टपकिया, हाँ, जोना माइयो, अखने देखियौ परचट्टा कहल हन नमान के। कथी कहल? आइ कुत्ता कहल। माइयो मारि जातो तैयो नहि टपकबो हम। हाँ, नहि टपिए। भरि गाँव के लोग थू थू करतो, नहि टपकबो तऽ। ए, झलू। थू थू बाप रे, गे, तू नहि अबही तऽ हम मरि जेबै, नहि अबही तऽ पढ़ले हमरा बेटा छलै, नीक हाँ, पुतोह छै बेटा, हमरा। बेटा भऽ गेला, बेटी तऽ कुछो पुतोह नहि। नहि छै। छै गे, हमरा आ पोता पोती नहि छै। आ सुना बेटी कुछो ना, हम बेटी दमाद कुछो नहीं छियै। बेटी जाने एक सार छै, खटे छै, एलै संग देतै, ओकरो आसान हेतै। देखी ए तारी ज्यादा लब लब नहीं बाजू, लब नौके से लब बेटी से नहीं नहीं करवावे देबै। जाने हाँ, छी। मना करबै जे बुढ़िया के नौके बेटी से नहीं मरै करबै। छै, बेदरास करे करे छै, जाके खैर देतै, संग देतै, नहि हेतै? केना कर कुटुम आ 2 महीना से बैठ के खाइ छै। हां, केहन बात करै छै, दमाद भोग जते तऽ काम की चाहै छी कि हम काज करू एतऽ ससुरारि में? हाँ, एखनी हटाउ ई टिलो पर चश्मा, हटाउ ई सब ले, हटाउ। ले। चलू हमरा साथे काज हे, करू। हे, ओ हे। भैया भैया खेला करै छै लोक सब, की करतै हो जे माय के भरि गाँव के लोग दुसतै, देखी त केना कोइ करै। नहि जा दुसतै। जा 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 कोढ़ीबा भए गेलौ। यौ यौ साला साली की जेना बात हम है? जौन मजदूर बन के खटै छियै ना, तेना चलू ओ अहाँ भैया खटू। ई की करै छौ? चल। देखू त हमरा केना सबके करै चल छौ। काट तोरा मिल चल। चुपचाप रह। चल। जा, जा, कोढ़ीबा जा, भए गेलौ, काल्हि तोरे काम अगर करबै ना तऽ साँझ के 9 तरुआ 6 भुजुआ बना के देब। हाँ। जे कहबै मुर्गा मछली कहबै तऽ एकटा हाफो क्वाट मंगा देब। दुनू साल बुझलियै? अपने खटा। हाँ। लेकिन नेहान के साथ ई काज करै छै, बहुत गलत बात भऽ रहल हन, नेहान- सरासरी अन्याय भऽ रहल हन। कतौ अपन अहाँ काम जेबै ने केला कर सँ कुटुम कलम रे भए रहल। तऽ एक दिन रहबै, 2 दिन रहबै तऽ अहाँके मानदान करतै, एते एते दिन रहबै तऽ अहाँके नहि मानदान हैत। तें दुआरे खटे पड़त, काम काज करे पड़त। चलू हमरा साथे। अच्छा मेजबान, ओने सुनू, एकटा गप और कहै छी। तू हम कही में अखनी अहाँ जे खटबै तऽ जन 500 टका तऽ नहि लेतै, तऽ आ उ 500 बचतै तऽ माछ मौस घी अचार पापड़ खूब मजा से खायब। हाँ, पैसा लेकिन बचि गाँव घर के लोग देखते तऽ हंसतै ना जे नहि, नेहान भऽ के नहि। काज कऽ रहलै ये हन। ई कहाँ लोक के किया हंसतै? हम इज्जत के झोपै छी, अहाँ उघार कऽ रहलियै हन। झाँपै छी। आ बैस के जे खा रहल छै यहाँ पर तऽ हमरा सबके देख के नहि हंसै छै, दूसै छै, हमरा सबके नहि कहै छै? तोहर जमे आबै छै दू दू काम काज महीना करबै तऽ अहाँके कते लाज लगे, हमरा सबके कते लाज लगे जे कहू। भरि गाम लोक के छै, तोहर जमे दू दू चलू महीना कहबै, रहै छै। बुझबै कि गाँव के हम बेटे छी। हाँ। अहाँ हमर भाइये छी। जाओ। चल जाओ, चल, काम चल, करू। चल। हे हे, चल। नहीं, नहीं, अरे चलू ना हमरा साथे यहाँ। कोढ़ीबा लूर छै कोनो चीज के, की हम क्या देलियै बेटी के कपार पर? नहीं, हमरा लऽ जा, लोक देख ए। के हमरा हंसत। कथी हंसते? खाइ छियै तखनी भरि ढीर तऽ नहि हंसै लोक सब, आ काम करबै तऽ लोक सब हंसतै। बैसू। हंसतै नहि। ई चाट के जे बढ़िया से बीन दियौ। हाँ, सासुर में नेहान से काम करेबै तऽ लोक हंसतै। लिया। नहि। आइ, बाँस लिया, बैसू ओतऽ। बुझियौ, ई काज हमरा कहियो करे अबै है? आइ आइया लिया, करची लिया। कहलकै बाप जनम नहि खेली पाना, दाँत चियार के गेल परान। आइ लिया। कोन कोन काम में हमरा घुसा रहल छी? सबटा के जे एक खा के बन्हन दऽ के, बुझलियै, एकरा खोप बनाबे के, भुसकार एकरा मोड़ि कऽ गोल एकदम बना दे के, आ छपरी अलग से दै के है, जब पानी बरसात होते तऽ भुस्सा भीजे नहि, चुए नहि। ठीक है, अब जेना हम मन होते हम करब। जेना मन हेतै तेना। भूख किया हमरा। पूरा काम रेडी होय के चाहिए। हम जाइ छियै खेत में, भांगा में जे भुस्सा कसि के रखै छियै, ई जब बन्हा जायत ने हाँ। तऽ भुस्सा उभेला चलि आयब खेत में, हम जाइ छियै ताबे कसि के रखबै। ठीक है, ठीक है। ठीक है। ठीक। ठीक है, सब काज कऽ के राखू, हम जाइ छी। एनी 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 अथी करू। ठीक। एहि पर चढ़ि के, एहि बत्ती पर चढ़ि के दियौ बन्हन। हाँ। जाइ छी हम। ठीक है, जाओ। बुझियौ, आइ केहन केहन लोक होइ का, हमर साला के कनिको मायो नहि लगलै जे नेमहान से केना काम काज करबा रहलियै। बुझियौ तऽ सासुर में या टाटी बिन रहली हन, लोक सब देखतै तऽ की हमरा कहत? आइ हंसबे न करत, नेमहान भऽ कऽ काज कऽ रहलै हन। आइ की करू? लेकिन हमरे चालि ठीक नहीं है। एते एते दिन जे सासुर में गौसिया मारि कऽ रहबै तऽ लोक ओकर फायदा उठेबे करतै ने, फायदा उठेबे ने करतै। अरे हन का राम किया के लिए यो हम सासुर में रहली, अरे ये के हन का राम हम के लिए यो हम सासुर में रहली, अरे सबटा हम दुख दर्द सहली यो हम सासुर में रहली, अरे सबटा हम गारि बात सुन लियो हम सासुर में रहली, ए हन का राम किया के लिए यो हम सासुर में रहली। लोक सब देखत तऽ की कहत हमरा? आइ की कहत? आइ धोकरा के मारि हम धोकरे में खा रहली हन। अब नहीं करबै तऽ हमर जे सार आके ठोठिया देत, 10टा बात कहि देत, ताहि दुआरे लाजे पछे कऽ रहल छी, लाजे पछे कऽ रहल छी। कते हम बात सुनू, कते यौ हम बात सुनू। मेहमान। के छी? यौ मेहमान, सासुर में अहाँ ई सब काम करै छी यौ? दूर जाउ। की अहाँ तऽ कहै छी पूरा नाम सरकार? गिनेलहुँ की हन। कहै छी? जे अहाँ के करै छी तेर पबै छी। आइ सासुर में ताहि दुआरे ओहि के फायदा उठा रहल हन। आब कहे काज करू तकर बाद खाय लए देब। तऽ बेसी दिना जे खेबै तरुआ बघरा तऽ इएह हाल न हैत। खैर, अहाँ देखलहुँ तऽ बात अपने पेटमे राखब, दोसर तऽ केकरो नहि कहबै, बुझलियै? नहि तऽ देख कऽ लोक हमरा हँसत। जाओ जाओ, नाम गिनल जाओ, दूर जाओ। आब हम की कहब अहाँके? नहि कहबै, हमरे शपथ है। बुझियौ, जुन्नो नहि कटैया हमरा से। बाप रे बा, हमर ढोरवा बेटा नाक कान कटा देलक। आ सासुर में जाके टाट बिने सब काम करे, बर्तन जर्तन माजे। आ नी तो बेजते नहीं कर रहल है, नाक कान काट के देलक। एतो कहै छै रे तू काम कर, ते एको रत्ती नहि हमर काम रखलक। कहै छै रे टाट मान छै ने, हम ने तऽ नहि काम करबा। आ सासुर में जाके काम करे ओकरा तऽ एको रत्ती नीक लगे? आ सार के जाइ छियै, एते मार मारबै ने, एते मार कि ओकरा हम ठीके कऽ देबै। बाप रे बा, हिना तिया कऽ देलक हिना ताय। चक्की तैयार कऽ देलियै, आब कनि जे है खुर्ची सबके एक रंग कऽ दै छियै जड़िके, तब ने जमीनमे बैठतै तऽ बढ़िआँ लगतै, नहि तऽ टेढ़ बकला भऽ जेतै, टेढ़ बकला। हाँ। हाँ हाँ। आब हमर नीक कर रहल है तू, नीक कर रहल है रे डोरवा। बाबू। हाँ हाँ, बाबू का बच्चा। गोर लगै छियै। हाँ, गोर लगै छियै। गोर लाग तू सास ससुर के बोली आ साला के गोर लाग। हम तोर के छियो रे? हो बाबू हो, सारा बात। ए आप का नहीं छे, आप का नहीं छे। ते गाँव घर के लोग कहलकै तऽ हम नहीं पतियाइत रहियै, नहीं पतियाइत रहियै। आई हो तोरा राजा में हगला गुपन छाड़ देलियै आ ससुराल में रही का टाटी बना लियै। ओहो तऽ बालबे ने। अरे तोरा ओतो कहलियो रे गाँव में, अरे चले काम करे। ए बाबू, हम नहीं कोनो काम करे वाला। हाँ? आ ससुराल में देखा तऽ टाटी बिन रहले। हाँ? रे कहियो टाटियो बिनैत रही गाँव में? टाटियो नहीं बाबू, बर्तन से मैं जाबै है का घर के जते जते आदमी है, कपड़ा जे है खोल के जे छोड़ दे है का भिजलाहा वाला, उ सबटा खींचै छी का। हाँ, और रही ससुराल में बैठल रह। अन्ना घर के जे चूल्हा चौका बासन बर्तन सब हमरा से मजबैया, बुझला? तब जाके भात दैया खाला एक थरिया। अरे ओतो तोरा कहियो काम करे ले बुआ, काम कर काम कर। ए बाबू, हम काम किल करबा? हाँ, भागी ओन्ने ने ओन्ने। हाँ, आ सासुर में देखी भोगी भोगी नीक करे हो तो। हाँ, सास नीक करे हो आ साला हो ना, सालो नीक करे हो। चल ओन्ना ना है तो आ चल, तोरा सास से हम झगड़ा करबौ अब। अरे अब नाही दुखबा हम सहबै हो बाबू, अरे अब नाही दुखबा हम सहबै हो बाबू, आ जे जे कहबह तू उ करबै हो बाबू, जे जे कहबह तू उ करबै हो बाबू, जे जे कहबह तू। अब ठोकर लगलो तो पछताएलो ना, आब ल पछताएलो तोरा राव। बाबू, हम तऽ नहीं रहब आब, तिल घड़ी नहीं रहब, चलो अपने घर। पहिले तोर से घरे चल। बड़ बेसी आ तोरा भऽ गेल। सब के की हाल हम बेज्जत करबे, बेज्जत ओकरा रे। चल। हमरा बेटा के खटबात रे, हमर बेटा के। हम बहू के लऽ कऽ हम चलब। चल। चल अपने घर पर रह, नूने रोटी खाब, लेकिन अपने घर पर रह, लेकिन सासुर में नहीं रहब, हम सासुर नहीं रहब। इहो छोड़ा मंगला लए के गेलै मेजमान के अखनी धरि ये माय खाइयो ला नहि आयल। कहले कि जो मेहमान के देखिएगा ना, भूख लागि गेल होते ओकरा। आगे जे आधा आधा घंटा पर खाइ छलै, देख तऽ 3-4 घंटा से ओतै गेल है। जेहने भए छह तेहने तोहर सएह छौ, के सकत एहि सबसँ? जे जो ना उ कानैत होते, उ सुकुमार आदमी, ओकरा नहीं काम काज करबै छै आ भैया डांट के मर्तन के काम करबै त खूबे बाजैत होते भैया। ले लही भात और नने छै ओते गे खेतौ। तोरा दै छियौ बान्हि के। गे माय, लऽ ले, खाली मेहमान के खाना लऽ ले, ओकरा नहीं भूख से रहल जाइ छै आ भैया के कहियै घरे औतौ तऽ खतौ। दै छियौ भात कनि, जो न लेके जाइ ना मेहमान ला। तोहर घर वाला खेला लगा के राखि देने यऽ। देखी तऽ गे, तू तऽ खाली एतबे करै छै, हमरा करेज फटै, हमर घरवाला जन कानैत होइत। गे जो ना, देखी ग ना। एहनो जी जाने होइ छै, ओकरा भूख लगल रहै चलि अबितै खाइ लए। गे नहीं आबे दैत होते भैया गे। अपना खा लेतियै। कहाँ सार कतौ अबै छै? आब तू कहाँ गेलियै? कहाँ गेलो? तोर साउस कहाँ गेलो? चल, बड़ा बड़ा निकालू, अतऽ नहीं चल। रहबै। ए तो एक पॉइंट नहीं रह देबो अब तोरा। एक मिनट नहीं रहब आब हम। हाँ। बहुते हम दुख सहि लेली आय। कथी कहै छी अब तऽ? नमहान से जे आया तऽ बट्टा टीवी आला खा, एकटा चाय नहीं पिएला। समझी नहीं कहू हमरा बोले, हमरा दुश्मन कहू आ दुश्मन। हाँ, आके कोनो इलाज विचार नहीं है आगे। बताओ तो हमरा तो हमरा बेटा के हाथ तो खटबाबैत रह जाए। हाँ? अहाँ के बेटा 2-2 महीना लगा देता अहाँ बेटा के काम नहीं करे वो हमर सर कते समझले रे नहीं जो नहीं जो तैयो दुनू प्राणी झगड़ा करके भाग गेले झगड़ा करके भाग गेले अहाँ तऽ छियै तहने दुनू प्राणी तऽ यात ना ये त तैयो सासुर में ले त खटेबे अहाँ सब केहन जानमे ना रहियै आगा जानमे ना रहियै बाबूजी गोर लगै छियै हटू हटू गोर ना हमरा नहीं लागू बुझलियै हमरा कहै छै ओने आगे नेमान कत गेलो गे हमरा घर ओता पर टाट बांध के छोड़ देलके ओकरा खोप के बने हां हां तोरा बाप के नौकर हम ना अहाँ के बाप के नौकर है मुसलमान के बाजू अहाँ मुंह समझ के बात करू बुझलियै 2-2 महीना जे बैठ के खाता की नौकर नहीं रहते की रह हमर बेटा नौकर है की नेमान कथी के है एक दिन पाहुना दोसर दिन जाओ ना एक दिन 2 दिन रहते दोसर दिन घर चल हां रे कहतिए रा बेला जतिए रा कि काम ज्यादा जो घर अंगना बारे वाला हुआ है की सबटा काम काज कर देता जे बैस के खाता फोकट में थोड़ी खाती बटा रहल है रे बड़ा जल्दी तैयार हो चल कहां जतै रहतै एते केथी घरे जाते आइ कत कत जाइ छी जा भैया ने हम जाइ छी अपना घर ओना जाइ के जोई नहीं है का देखो हम ए, एक कह दै छी, गज्जत हो जा। समय त नहीं रुकब हम बेइज्जती भऽ गेल हमरा इज्जत पर देखू पैर हमरा ई भैंसी बन जे भूसा सबटा उब दिया गहूम आर हमरा घर पर दिया खा देखा देखा देखा, एको रति लाज बिचार है छै ना देख हम नहीं हम बेइज्जती भऽ के सासुर में नहीं रह सकै छी त नहीं रह सकै छी अरे त भूसा सबटा उब दिया ना भूसकार बने ए नौकर छिया के नौकर छिया देखै छी देखै छी 2 बुझिया महीना खा लेलकै अखने हमरा बेटा के ताक ए, ए, कते- बने करिए दामाद पर पहले देखलियो ऐसन बुढ़िया छै जे दामाद के देखे नहीं चाहे छै जाइ छौ आई के बाद दे बेटी दामाद मरि गेलो तोरा ले आ तू मरि गेल हमरा तू ले। तऽ फूल कऽ ले आबी पर हमरा दुआर नहीं अब हम ये आब एकरा टपेल देब दुनू के थूको फेकल नहीं आ जा के दूरा नहीं पर अब चल चल ए चल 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 यौ खाना उना त खा लिया ना बाबू नहीं खा हम नहीं यौ नहीं हम नाश्तो नहीं करब नाश्तो नहीं हे करब हे हे यौ नहीं, नहीं, जाइ छै हम देखी चलि गेलै चलि गेलै जाय दे जा ना दही जाय दे हमरा टेंशन नहीं छै अरे फर खाना पीना कुत्ता हमर देखै छी देखै छी घुर घुर आबै जुत्तो नहीं छोड़ सकै छियै त पर हम देखी देखी अच्छा रुकू, अच्छा हम नहीं रहब अरे कतौ। रुकू ना, भूसा अरे हमरा कतनो मनाब त हम नहीं मानब हे मुर्गा आनि दै छी गल मछली आनि दै छी भूसा आबि दियौ तकर बाद चलि जा हम चिना सबटा भूसा घर कऽ दियौ रे नहीं, जूता साफ मेघ लागल है। नहीं हम नहीं रहब भाई साहब नहीं छोड़ू ना छोड़ू ना खानदान के हमरा खानदान अरे जूता छोड़ हमरा दे बेइज्जती भऽ गेल हमरा तऽ जूता दऽ दिअ ना हम अरे पहिरब। जा दे जूता हम के जूता हम के जूता केहन मक्खी चूस कंजूस है जूता लऽ कऽ हम जायब तऽ जायब हां हे गर्दन में टांग ले टांगो में लगल के हाथ में लऽ के चलि गेलै। लोग की कहत सी नंबर के कंजर है ले मानवा सी बाप नंबर के के देवा के टीड़ी फिसी रे जनमे ना छै ओल बोल खा के हैं जा दे अपना एतै खाना देखी बुढ़वा झोरा से छोड़ देलकै फेरो एतै हेबे तै दुआरे छोड़ के घुरि के फेरो एतै राय दी राय दी नहीं एतऽ राखि लिया कथी कहाँ लऽ के आयल हेतै देखी ना चल, चल। समझी हम झोरा छूट गेलियै कहलियै ओहिमे जे जिलेबी नहीं निकाल लिया जाइ छी हम यौ जाइ छी। खाना पीना खा लिया ना तऽ हम नहीं खायब हम जाइ छी घरे में खाय ला बुझलियै समझी हाँ। बेटा जी गेबे कयल पुतोह कनि चायो पी लिअ ओते तामस नहि करू अहींके घर रहतै कि हमरे घर रहतै जाइ छी अब बौआ आर यार रास्ता में हम अब घर पर अबै तऽ ई निकलक तऽ बताउ तऽ तऽ जिलेबी नहि ने एलियै फेर घुरेना जाइ छै आ जाइ छी ओ कन्या आर खा लेतै जाइ छी। की देख जेहने बाप तेहने बेटा जेहने तारी तेहने लोटा जहने हुक्का कंजूस है ना जहने हुक्का तहने गट्टा जहने बाप तहने बेटा से बात सही बात तू खानदानी कहै आबै छी। छै चल कंजूस से माँ किछु छोड़ फेर एबे हमरा कहलियो भने चलि गेलै हाँ। आब अपना कनिया के फोन कऽ के बजा लै छी एकरे दुनू के टेंशन से हमर कनिया भए गेल रहै धिया पुता के लऽ के झगड़ा लड़ाई कऽ कऽ धियो पुतो हमर बौआ छै तऽ ओहिठिना एकदम से ओतऽ हमर बौआ पापा पापा कहै दादी दादी कहै सुन न तऽ जाइ छी हम तैयार उयार भऽ कऽ आ कनिया के विदागरी करा के लऽ आबै छी जामे बेटी कहूँ लोक के बला लगले माय के छीछा बगैर नहीं निकले भोरे 7 दुआर भूल कर भाई ढीर खा ल आ कुर्ता पैजामा पहिर के अग्ने अग्ने हाँ। लगायल घुरे चौक चौराहा लोगो पर। जाइ छलियै अहाँ के जामे आइया भरि अंगना सब दुआर दुआर हुलकल आबै छै हमरा दुआर पर ये बुढ़िया हमर ब्लाउज कहिया ने रखली नहीं हम क्या ने गेलियो हर बार में गेलिया देखी ब्लाउज हम छोड़ देलियै घर जाय के नहीं मन कहै छौ तऽ नहीं जो ओना हाँ, नटुआरी नहीं बन कखनो घर वाला के जुत्ता छूटे हो ससुर के झोरा छूटे हो तोर तोर बेला बेला छूट छूट गेलो गेलो। मोह माया नहीं एकरा छूटल जाए है मन करे खाना के हां पिना खाना पीना चस्कल है ने चस्कल जी है कर कंजूस केहन जिलेबी जे करी लए के सोह घुरे न गेली की कहलियै पर चक्का सब की कहली हमर ब्लाउज कहाँ रखि देली अरे जो ना भैया दिया हम खोज के पठा हां तोरा मन कि हम नहीं जाए नहीं जो ब्लाउज ना। चोरा के रखि ओना लेला पेड़ा सटा हेतौ जो साला साहेब कहलियै दिन नहीं नीक है बुझलियै भदवा भऽ गेलै जाइते माता जे है दूटा चोहा के स्पॉट मर्डर भऽ गेलै रास्ता पर आ त भऽ गेल त की भऽ गेलै उएह दुखे हमरा आर रास्ता नहि गेलियै जाम है ना गाड़ी घोड़ा नहीं चलै है बिलाइयो रास्ता काट देलकै बाड़िए में कहियो ना जाय के मन है त नहीं ओना यहाँ सब नहीं जा ओना नहीं जा यहाँ सब नहीं जा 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 ये जा जा चल चल खसुआ नहि तऽ घिनौन मा जर कर सेटा जाय के मन नहीं त बिलाइ चापा पड़ हाँ। गेलै, मूसा चापा पड़ गेलै। हैं? एकटा गाड़ी नहि भेटै, दोसर गाड़ी नहि रहै। त तेसर गाड़ी नहीं, उ रास्ता जाम है तो दोसर रास्ता होके चलि जेतै। हम तऽ समझी ने तऽ झाँटि पिए भागले, आब अहिना करबै। चसकल है परकल है, नीक नीक ओतऽ खाय के मिलतै ने ओतऽ घर पर। आज तोरा चलि लिअ साँझमे, हम जाइ छियौ कनियाके कनियाके। बियाह ता के ले आनिह। सबके बिदागरी करा के लऽ आबै छी। नहि हेतै तऽ जने लगबा के करा लेबै। ठीक है, जो। ओते जने खेतै, जो, जो, ओते जो। जने के दए देबै। आ जो ना, जो ना, जो ना। खसुआ। अहाँ सब की देखै छियै? देखलियै की की करनामा भेलै यो? पर पाहुन छी, मेहमान छी, धी जमा छी, तऽ 1 से 2 दिन रहू ससुरारिमे, आ 2-2 महीना जे बैस के गोरसिया काटने रहबै तऽ के अहाँके नीक निकुत खिया धर हमेशा? ताहि दुआरे कहै छी कि एक दिन पहुना आ दोसर दिन जाउ ना। अगर 2-2 महीना रहबै तऽ जहिना एकरा साथ भेलै तहिना अहूँ सबके साथ होत। ताहि दुआरे कट कर कुटुमारे जाइ छी तऽ 1 दिन 2 दिन रहू, 4 दिन रहू, तकर बाद अपन घर पर रहू, अपने घर दुआर रहू, नमक रोटी रहू आ सब परिवारके साथ हिल मिलके रहू।